अरे माय। हाँ। कते आटा पिसबी गहूम के? कते पिसेबै? आरो मैदा लाबै। एहिमे एहिमे तऽ देखै छौ 2 किलो गहूम हो। तऽ ओहिमे आरो ला कीनऽ पड़त गहूम घरमे, आब कहाँ गहूम से 3 किलो लाएबा तऽ नहि होतै? तऽ हमरा लग काहे पैसा? छिट्टी कीनऽ के हब, हाथी घैला सब किनही के हब, तऽ कहिया आती पैसा से कहू ना? कथी हम कहियो से कहलकै से हम पैसा दिए ला कहलियै तऽ कहलकै हम अयबे करबो। आब एकटा पैसा नहि तऽ अतो तब ने सब चीज करबा। एके आदमी केते एते बड़का घर सम्हालि सकी से कहू तऽ? छोटका गेल आइ 4-5 साल भऽ गेल, तऽ अखन तक ने ओ फोन करैया, ने पैसा पठबैया, ने अबैया ह कि नहि ह, कतऽ है ठेकाने न हब। तऽ कथी आब ओकरो फोन नहि लगै छै तऽ हम की करियै ओकरा? हमरा तऽ बहुते माथा दुखाय लगैया ई सब सोचि। आब तहूमे छठि पर्व नहि तऽ अखन धन कटनी है, ओहो कहै छलै हम गाँव पे अबै, तऽ हम कहली कथी लए आयब, ओहि जे रहि जाउ, धन कटनी के समय अलै। तऽ कहै नहि, छठिमे अबै छियै। तऽ आब ओ अतै तऽ पैसा लऽ कऽ आयत कि कौड़ी लऽ कऽ आयत कि ओहो नहि लऽ कऽ आयत, हमरा न कोनो पता। कते हम कर्जा लेते रहियै। तऽ हुआ ने 2 किलो गहूम हेबे करै, को पैसा होतै मीठा उठा तऽ आनऽ पड़तै ने। हाँ। तऽ कनिको पाइ होतै तऽ हम जेबै बाजारमे कुरबार लऽ अबै, महग भऽ जेतै कुरबार। दाइ गे। ए तू कैला ओते पिता एले हा? देखी ग तऽ सब छाड़ा सब फटक्का फोड़ी है, हमरा लुलु अभी है, आ तू कहिया किन लेबही? हे भगवान रे, तऽ कहलियै ओतऽ फोन कैले छलु तऽ ढौआ दे तू पबनी के तऽ कुछ अनलै छै ने, कुरबार ले ली ने कुछो ले ली, आ तू फटक्का फोड़ै छै। नहीं फटक्का किन देले, नहीं कपड़ा किन देले। सब भऽ जेतै, आब बताइ ढौआ लऽ के अतै तऽ कीन देबो। कहिया अयतौ? बिहान अतौ कि परसू अतौ, हमरा तऽ कहलकै अब। देखी तऽ सब छाड़ा सब फटक्का फोड़ी है। तऽ तू अनकर हिसका केला करै छै, कह तऽ। एकोटा चुटपुटियो किन देलियै? देखी ने ओ कथी कहै छै। कैला चिचियाइ छै? कैला चिचियाइ छै? पटकि देलियौ हँ। कथी भेलौ? कपड़ा कहिया किन देबही? फटक्का कहिया किन देबही? दसैँ में नहीं किनल हो तोहर कपड़ा? आ कथी हरेक पबनी में हरेक बजी कपड़ा हाँ किनै तऽ है? कथी छठि में नहीं किनाइ है? बाप विदेश में कमाई हो आ लाखों के लाखों छपने हो, ऐसे पठा देले हो। छपनी तऽ एगो गेलो तो 4-5 साल तक लोन रे सटल हो। आइ अपना ई नया साड़ी पहनले छी से। हाँ, अब एहनो ने हम पेर, हम फाटल चिटल पेर कर रहू। रे तखनी नहीं किनलियौ, तू धैलहा साड़ी सब पहनी छी तो तू कथी? आइ हमरा किसी भी हालत में कोट पैंट फटक्का सब चाहिए। रे कथी पर बाप विदेश कमाई हो, पंजाब में कमाई हो, तो ओहिमे कते पैसा होती रे से कहता? ढौआ ए! तऽ कहबे न करै छै, बचबे न करै। शौख बढ़ि कहीं शौख बढ़ि गेल आ धन घटि गेल तकरा पर करै छै? आँय, 1 साल से ब्याज रखने हो आ मुड़ के बताले छोड़े ना दही, ढौआ दिया के नाम नहीं ले हो आ कोट पैंट पहनबे ना। एके आदमी कमाए है तो मूल जोड़ते कि बियाह देते कि घर खर्चा? तऽ कर्जा लिए कल में नहीं देखल के एके गोरा कमाए वाला तऽ नहीं लेबे कर्जा। तो हमर देवल कहल कि हम विदेश चल जेबै वही हम से बात कुछो नहीं जानै छी, 1 साल से हमर ब्याज नहीं आबि रहल है। ए आब दहन हमरा पप्पा के मुंह पर मारबो पैसा। बाप विदेश में कमाई हो, मुंह पर मारे छै पैसा कहाँ? कमा के नहीं कि पप्पा से महाजन से ओना नहि बजै। रे रे 1.5 बीता के छै नहीं? आँय, बाप के कमाइत कमाइत की दशा बीतैत होतौ आ तो मुंह पर मारै छै ढौआ। देखै छियौ काल्हि अबी कि परसू गे? छठि होइ दह ने, छठि में हम कथू नहि। छठि आ फैठ हम नहीं जानै छियै, हमरो छठि है घर में। हे कुरबार छिट्टी सब हमरा किन्ही के। उ सबसे हमरा मतलब नहीं है, हमरा पैसा चाही तऽ चाही। आ गहूमो न। हाँ, पैसा गाछ में फड़ी तोड़ के दऽ लिए काल में नहीं करी बाप के जे गाछ में से तोड़ के ले लागा कि करो से कर्जा ले लागा। नहीं खिसे हो ना। नहीं खे ई देखो त अगर बोलिए तो बता सा 1.5 बीता के छै नहीं आ बात बन छै बड़का बड़का। रे तोरा सन से त हमरा घरे गोबर करसी उठबै है। कथी ले? 10 10 टा लोग तोरा सन सन हमरा घरे। ए ओते नहीं फेंक। चुप ने। ओते नहीं फेंक। धिया पुता है ई धिया पुता के धिया पुता के बाप होई, धिया पुता के होई भेलै उल्टे ढौआ धार का आ बड़का बड़का बात बजी हवे। गाय लबै हो तऽ चुपचाप हमर ढौआ चाही, नहीं तऽ हम जे निश्चय कऽ के धऽ देबो से कहि दै छियौ हम। दऽ देबो बौआ, हे दऽ हाँ देबो। सुविधा मुड़ दुनू जोड़ि के लेबो, दुनू जोड़ि के हाँ, दऽ देबो दऽ ले। महाजन से कहीं ओन्ना बात करके कहता इहे सब धती कर्जा। हैं? देखी नहीं छली आग मोती छले से। आग तो तू मोती छले, एक दिन वही में जब पकबे ना तो झरक जाबे, बुझले कि ना? अरे केकरो ढौआ धारने रवि ओना रुआब से बात करे होय छै। ए ओना रुआब से। आइए तो ऊ तो छोड़ती ना, ऊ कते कंजर महाजन से जे कर्जा उठाई। दऽ के लान दै छी से। कते कमाई में बाप पैसा हैं? मुंह ब्याज तो सधबे न करी आ मुड़ कते सधा सधात। आ एकटा जे गेल मरकी वाला कर्जा उठा के ओकरे ना ब्याज अखन तिराई है। आ कोट पेंट जे दिन पर दिन चाही कते सत कोन बाप घर से मन जरैले छे। चुपचाप जिहा दै छै ओतबे में रह, फाटले दै छै फाटले में पेर कर रह, बेसी रोब नहीं झा। नहीं किन देती क्या? किन देतौ। नहीं किन देती तो हम अपने कमा के किन लेबै, हम जाइ छी कमाए। अरे बा हे भगवान। हाँ भैया गोर लगै छियो। आय हाँ अभी अयलियै। हाँ ना अभी घरे ना गेलियो। हाँ अब बाद में मिलबो। हमर पप्पा अयलै, आब हमरा फटक्का सब किन देती हमहूँ फोड़बै। हो पप्पा रुबा छोरा कहे हमर पप्पा अयलै, बुझा असगरुआ पंजाब से चलि एलै, जाय पड़लै एकरा से ढौआ लाबऽ, नहीं तऽ ई सब की कहतै जे बोल हम पबनी के सामान कीन लेली, ढौआ बल उठि गेल। अभिये जबै तऽ हमरा फायदा है, नहीं तऽ बाद में हमरा ढौआ नहीं मिलत। बेटा माय गए। हाँ गोर लगै छियै। खूब खुशी रह। अर्जुन का है? अर्जुन कनिया आबो ना। चलि एलै। हाँ चलि एली। अते निमन से अयला हाँ ना? हाँ माई बस से एलियै की पटना से एलियै बस से। खैले तऽ नहीं बाबा कथू? खैलियै कचरी मुरही नाश्ता कैलियै। होटल में नहीं खाना खा लेलियै से? कहलियै कहाँ जाऊ, 50 रुपया बचा लेलियै बस भाड़ा। तो गोर हाथ धो चलू ना खाना खा लो। धोला। बउआ कहाँ है अर्जुन? हाँ बच छै। कल चलाना दियो। ले धो। पप्पा हाँ यार। क्या बेटा मोटा गेल छौ? हाँ बेटा रे तू मत मोटा गेल है बेटा। हम हल्ला करै छलियै तऽ कहाँ रुकी छल? नहीं सुनली बेटा, कतऽ छलियै? हम कहै छी तू हमरा बिसरि गेल होगा। ए बेटा रे तोरा केना बिसरि जबू रे? नहीं बिसरल छौ? ना बेटा तोरा हम केना बिसरबो, हमर सोना बेटा छै। तऽ चल कोट पैंट आ बम सब किन दा। केकर बेटा छी? केकर बेटा छी? केकर बेटा छी? हाँ तोरे बेटा हौ के? हमर बेटा एते बड़का भऽ गेलै तऽ नहीं। देखली कोट पैंट आ बम के नाम लेली तऽ जान के कहीं नहीं चिन्है छै। हाँ किन देबो किन देबो, चल ना अभी है ना चल। केना कहीं नहीं चिन्ह छियै। तऽ भेलै तऽ हमरे बेटा भेलै ले। जे जे लिअ कोशिश से चल आइ मॉल में किनै छियै। पहिले पबनी के सामान लेबऽ दे तऽ मॉल में जाइ छियै। पबनी के कथी से बाकी हवा? सब चीज छाँटि के बाकी है, मिठा उठा मर मसाला खैला खैला आटो गहूम कहाँ है? गहूम केना पड़तै? गहूम किनतै कि आटा किनतै? आइ हम पप्पा आटे किन ली। चुप ना पबनी वाला आटे पहिने पबनी के जोड़ा दे ना तोरा किन देबो। कते जिद करी, कते बदमाश बना देने छियै। हाँ ओकरा हम कहली जो बदमाश होई है। आ कथी कहै छी तेलो के तेल कै लीटर लेबही माय? देखी छिट्टी कुरबार सुप्पा डगरी सब लेबै। हाँ ले तेल आटा 5 लीटर तेल लेते तब होते, ओहिमे मिठाई ठकुआ सब छनौते। गे माय एगो बात कहू कहियो आ सुनू अहूँ के हम कहै छी, ओते कैला तेल लेबा ओते कैला पूरी तूरी पकाए, ओहिनाते गरीबी जिंदगी बेकार होइ छै। आ कते खाही वाला है, एगो बौआ है, हम अपने कते दिन रह फेनु छठ के बाद हम चले जाब पंजाब। तो यही कम से कम इतना न पकते तो कते और गोदी लागी तो पकती कि ने? 5 लीटर के झंझट छोड़ू, 2 लीटर तेल ललू बुझलिए, आ जे कनिका कनिका अरग पके सब चीज पका ले। कनिके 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 बौआ लुलु अतै ना की? त जेना विचार में जाओ। तोरो बेटा तोरो हम फटक्का किन देबो, कपड़ा किन देबो, एते दिन पहले हो त किन देबो, दादी के किन देबो, तोरा मतारी के। अहाँ कोन कलर लेबै? हमने हमरा छिती है ए ल ले माई हाथ उठबै त माई के जरूरी। आ सबसे हमरो दूगो कप गंजी किन दिया, दूगो अंडर पैंट नहीं है त किन ली है ना तोही सब जोड़बे त किन। हां माई जाओ बाजार साँझ में आ जते सामान से लाइफ के ध दियो घर में। हां यस करुआ। हां चल ले। हां चल लियो। अच्छा त चल ले त ठीक है, कोनो बात नहीं। जैसे चल हर हिसाब क क जैसे हमर कर्जा फरिया ले। हो भैया हर हिसाब जते बाकी है से सहेबे करे, आ हम सब जहे से कोनो भागल न जाइ छी त देबो न धीरे धीरे। ऊ से बात छोड़ दे, से बात तू छोड़ दे। अखन 1 साल से ब्याज नहीं बुझाइने छे, सुन ले पहिले हमर बात। हो भैया आ फोन कर छी त फोन न उठबे, आ घरे जब भैया भैया के अथी छोड़ कहै छियो, हम तोहर पैसा लेने छियो, बुढ़ाबी नहीं छियो, त पबनी त्योहार होय दो सबके घर में खुशहाली है। सबके घर में खुशहाली ते से हमरा मतलब नहीं, हमरो घर में पबनी है ना। रे घर आबै छी तऽ बाप कहे हमरा बाप के आबे मुंह पर मारबो ढौआ सोझे। धिया पुता के बात से लके। हां तऽ से बात नहीं जान छै, हमर कर्जा फरिया। भैया तोहर कर्जा हम फरियाबो। हम अइली भाई के जे है से हम फोन करै छी, भाइये के जे विदेश गेली वही में लेने छियो। आ से बात सब छोड़ ना, ओते हमरा पास टाइम न है। हमर कर्जा तू फरिया अभी के अभी। छठि बीता दौ था तब कर्जा बढ़। छठि बीतबे करते, छठि छठि नहीं रुकते केकरो लागे। एक साल पहले हमरा घर में एक साल पहले तो एक साल पहले ना ढौआ। तो हम पैसे पबनी तिहार करे दा भैया, जे होतो से तोरा हम देख के। हमरो घर में पबनी तिहार है, कैसे ने बाप होता है तब पैसा के गड्डी लगा मुंह में मारबो। ले मार ले ले भैया, धिया पुता बापो के काहे मार तू? ले ले धिया पुता रे मुंह ले मार ना, मार मार गड्डी मार जल्दी। ला भेला हो बा हो बा भेला। अबे भैया भैया माफ कर दे। देख ली तोरा सामने में है कथि से महीना लेने भैया। छोड़ा भेल देख छोड़ भैया। हां हां भैया तो यानी हम 9 महीना के कमाई हो भैया, हम कर लग हो भैया। हो हो छठ करे लागी रखले छी पैसा। हो छठ फैठ हम नहीं जानै छी। हो हो घर में कथि हो हो कुछो नहीं ब्याज भ जेतै हमरा एक साल के। आ मुड़ ल के जे हम जाइ छी हिसाब जोड़ा आ मुड़ मुड़ से सुना ना के हमरा दयो न लगै छै। ई छठ के सामान हमरा किन के बाद ल गेल रहुआ। आए गए पापा हो अब नहीं किनेती फटका सब सब पैसा ल गेल। अब कथि लगत छठ पूजा करबे माइया? केना का होते है छठ पालने से? हम नहीं जानत रहली जे छठ एते दिन बचाइ छी छठ में। जाने सुना संसार देने हमर घरे भगवान। कथी आप करबी त महाजन छोड़ी है, केकरा के छोड़ देलकै? हम कहाँ कहै छी कि हमरा छोड़ दो। पंजाब में कते कमाई होइ छै, भाई गेल ओकरे गेल जाय में ओते रुपया कर्जा रही कने ओ छोरा के कंपनी टूट जाइ छै, की भ जाइ छै, पैसा नहीं पटबै छै। हम असगर अकेले कमाई वाला, हे भगवान ब्याजो नहीं भरे सकै छी। अब ओते बड़का महाजन है तैयो किनको आँख में पानी एले। आँख में पानी कथी? तू तो एहन एहन बात जे बोल दै छी ना जे केना कल को देखली है तू ही झगड़ा कली। अब कथी लग पबनी तिहार होती कथी लग छठ परमेश्वरी दुखियारिया के दुख दै छो। एक घर में दुख है, हमारे बेटा जाए से टुकटा पर जगह छठ में रात सबके मुंह देखते तकते माय के। हे भगवान गरीबी जिंदगी ये सब सब बेकार होई है। हम नहीं जान लिया, हम जो जानती तो हम छठ में नहीं आती माय। गहूम के काटे के आती, आगे साल गहूम कटनी कहिए के आती। माय होते हेल्पलेस नहीं हो बुझली कि ने? जब तक कह हम की सपना रही देखने की जाए छी तो माय के सारे किन देव, परिवार के सारे किन देव। चुप भ जा, हम नहीं फोड़बे फटका। सन सन के बेटा है, कपड़ा किन देव, फटका किन देव, हमरा कथु नहीं चाहिए। चुप भ जा, सब के पूर्ति है। रह गेले छठ महाराज के तो जन्ना तेना होते अपने उ शक्ति देते आ घर में पूर्ति करते बुझली। छठ परमेश्वरी पता नहीं हमर सबके दुख कहिया हरते हो भगवान। चुप जाइ छी केकरो केकरो से ऐचा पैचा मांग के पबनी भ जतै। चुप हम जो जानती हो माय तो नहीं आती छठ में, आगे साल के छठ में आती। कर्जा के लागी क्यों अपन घर द्वार छोड़ दे है? क्यों छोड़ दे अपन घर द्वार? ये केना को के छीन के ललल के पैसा निकाल लेलके। वो जे इंसान रहती ना तो कम से कम पबनी तिहार के टाइम में ना उ नहीं करती। वो अपने ही कंजर आदमी, धनिक कंजर होबे करे है। अमर कहियो नहीं फोन तोन कैलक नहीं? कही उ फोन करते ओकरा कंपनीए टूटी हो जे नहीं है काम होय है त अही जे चल अइती ना गांवे पर जे काम होय के करती ना। भाई कमैती त एकर पाई दे देती, एक नंबर चंडाल महाजन एक रुपया न छोड़ते। जे हो काम लगे छो त हुआ करते भ जते। टेंशन नहीं करू। हां जाय छी हम माई के फोन करू, कोनो न कोनो उपाय त होते। चलू त कथि कही माई हमरा त बुझाइया। मैं परदेसी हूँ पहली बार आया हूँ। तू सब भीड़ करे लगने छे। मॉम गे मॉम, मॉम से बउआ छा। हाँ अइली बा, देखी न कते बड़का बैग ल के अइली बा। खुशी रहा। आ गे मम कहलियो तऽ बुझि गेलियै। हम कहलियो तोरा प्यास लागलो पानी पीबी। है, मम के मतलब my, हमरा प्यास त्यास नहीं लागल है बुढ़िया। हाँ। सुन कथी कहली हुआ? हाँ कहा। भैया कहाँ आ भौजी कहाँ? अब अब छौ न सब कोई वा भीतरी हो। तो हमरा रौदे में रखने रहबे, देखी तो चल ना। कते बड़का चल, बैग, ले। चश्मा देखी, टोपी देखी, अब हाँ, विदेश से भी आइ के हल्ला करी के? ए भतीजा छे। अरे काका छो। हाँ इतने चिन्ह ले, आप चिन्ह ले। ई सही में काका है गा। देख ओ, पकड़। ओ पापा टेंशन नहीं कर। हाँ। सीधे जाए से भाई के हाथ में से पैसा ले छे, पलटू आ सार के मुंह पर मार देबे। हाँ। आब ओकर आप कथी के साथ सब है भाई, हमर विदेश से आइला। विदेश से कमा के लियो हकी। कते रुपया कमेले हो भाई, कते रुपया बचल? बहुत। बहुते, बहुते। मोटे गड्डी। बहुत है। कते रुपया कुछ जमीन ला ले भाई। ए, पहिले पबनी तिहार में कर्जा वाला के सदा कर्जा वाला के मुंह पर मारबी, हाथ में तिरकला ले छी। वो कते कमैले छियै? कहू। हाँ। 20,000 है। कथी भेल? 4 साल पर। 4 साल पर 20,000 कमती भेल बुढ़िया। रे सार 5 चौका 20। रे रे लाज न लागे छौ? 2 लाख रुपया तोरा उ पलटू भैया से जे है से कर्जा उठा के देलियो सर, तू 4 साल में एको बेरी न तू पैसा पठेले हो। ई त ब्याजो के ब्याज, ओकरो ब्याज भर तू रे सारे भगवान। अहाँ तो आरो मुसीबत खार क देली। रे सार कैला आइले हमरे मैं हार जाइते नहीं आइते। हो भैया हो, वो नकेला कह जा। भैया नहीं कह। सुना ना मेन बात तो हम ई सार के बुझ गेली विदेश में छोरी मौगी के चक्कर में रहला। ना वो बात नहीं है। तो ना तो पैसा भेलो कथी? ई 4 साल में लोग 20,000 रुपया कमाता है। बाबा ओ कंपनी हमर टूट गेल चले, भागल पीरी चलिए, कहियो ये काम करै छी, कहियो वही काम करै छी। ताई ये तब एते जे समस्या छले त घरे चलेती कि ने? अब ते मातर तो सब करा देला। चुप रह भाई, हम बुझै छी मिलनदार से रे पित किस्मत जाय न भेल से मुंह से निकल गेला। हमर भाई छौरी मौगी के चक्कर में नहीं पड़े वाला। छठ पर मछली हम कहै छी ने दुखी हारिया के दुख दै छै। कंपनी टूट गेल चले रहले मने बौआइत रहले। हाँ, बोल। सही सलामत चलि रहले उहे हमरा लागी बहुते बहुते बड़का बात भाई है। है ना। आ वही के गर्मी रौदा रौदा में सुते चलिए भैया। अरे बाप रे बाप, अरे तै बा हमर भाई कारी भऽ गेल रे दादा। भैया एक बात कहिया। का? तू पंजाब रहे जा ना? हाँ। अब हम विदेश जाए के नाम नहीं लेब, हम तोरे साथे रहब, तोरे साथे कमाब। एकदम सही बात कहले भाई। सुनू भाई, चल पंजाब में कमाए भाई 1 साल 1.5 साल 2 साल लगते जाए से पलटू भैया की कर्जा सधा देब। अब विदेश के चक्कर नहीं ले। नहीं ले विदेश के। विदेश से जाए से चूके आए। हाँ। एकर नसीब ठीक ही तकरा कमाई होई छै, हाँ। नहीं तो बर्बाद भ जाय बर्बाद छै। हो जाए छै। ठीक है, अब सब चीज बिसरू। मैं कहल की जे पठा देबे के लागी 10,000 रुपया दऽ देती पबनी आ, लागी। सुनू माई के कह दियौ 10,000 रुपया नहीं लेबे कैला, उहो तो कहियो देबे पड़ती। भाई हमर 20,000 रुपया लायल है, पबनी तिहार कर लै छी आ छठ के पारन दिन दुनू भाई चल जाइ छी पंजाब। ओते चलू आब। चल भाई चल, चल। भूखो लागल। चल के माई चल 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 चलिया हे छठ परमेश्वरी जानिया तू ही कते बौआ माराने बने बौआ बा थकबो ना।